लड़की अहाँके ई कहि रहल यऽ जे मने पसन्द तऽ सबके छेबे करे, लेकिन 2 मिनट साइड में जाकर किछु बात करते। हाँ, से तऽ शहरो बाजार में चलते। चल ना। चलिए ना, आप लोग तो इतना दूर लेके आए पैदल। माय। कहो ना। जब तोरा पता छलो कि गांव में रास्ता नहीं है, तो तू हमरा कैला लऽ के एला? तो तोरा लऽ कऽ नहि एतियौ? तू कहती हमरा केहन करा देला, नहि करा देला। तू ही देख लेती अपना आँखि से ना। आँय, हमरा पर विश्वास नहीं होइत? अब बताओ, जे गांव में रास्ता नहीं छै तऽ लड़की केहन हेतै, नहीं हेतै, ओकर फैमिली केहन हेतै? एकदम भुच्चर देहात में लेके लड़की आबि गेलियै। सुंदर है ना देखे में? अरे, बहुत सुंदर छै। हमरा रास्ता से बियाह करे के है कि पढ़ल हमरा लिखल हो कि लड़की नहीं? से- पढ़लो लिखलो छै। आ मूर्ख लड़की से बियाह नहीं करबू। अपने हम दरोगा छियो तो ओहने लड़की हमरा पढ़ल लिखल। नहीं, सही बात अरे छै। तोरा भैया ई जब कते विश्वास सुंदर होइ छै। छौ? चल कर ना, धात तेरी भला। ए, आइ हम अभी तक करबो नहीं कल। कोन जकाँ काज करै छै? कतेक तू अथी रहै छै, चंचल रहै छै। हम सब व्यवस्था कऽ देलियै। रे बौआ, उम्हर कनि सरिया बता। इएह सब पहिले कऽ के रख रहा तऽ। प्रणाम। ओ प्रणाम। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। बैठिए, बैठिए, आप लोग बैठिए। प्रणाम। जी। प्रणाम। जाओ ने। कहल जाय, कोनो आबे में परेशानी आर नहीं ने? ना, दिक्कत में कोई कमी नहीं हुआ रास्ते में। नहि, परेशानी तऽ नहि कोनो भेलै, लेकिन चारि चक्का रोडे पर छोड़ि देलियै तऽ आबै वाला। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हमरा गाँव में जते भी मेहमान आबै छथिन ना, तऽ थोड़ा दूर हुनकर पैदल घर पर आबऽ पड़ै छै। एक्सरसाइज दुआरे चारि चक्का रोडे पर रहै छै। ओहिना ही मजाक में कहि रहल है। असल में छै जे सरकारक काज तऽ एके बेर नहि होइ छै सबटा कंप्लीट। धीरे धीरे ओ सड़क बनि जेतै। ओना हमसब तैयार रही जे अहाँ कहबै तऽ हमसब पहुँचबै ओहिठाम, रिसीव कऽ लेब। नहि नहि, तऽ रिसीव कन्हा पर लऽ कऽ थोड़ी एतै कि पैदले सब आदमी। अब माने ओकर कहे के मतलब कि साथे जेती, गपशप करते साथे नहि साथे नहि, ई एती। कोनो बात नहि भेलै, चलि एलियै। अच्छा अच्छा। विस्तार जुटबे करतै तऽ एना जाना तऽ हेबे करतै से कहै। अच्छा, ओ सब आब पिए जाबे, छोड़ू। पानी उनी पहिले पिए जे, नाश्ता थोड़ी। नाश्ता पानी करू। हँ। खाउ ना। तहन तऽ अगिला काजमे जे छै से शुरू कयल जाय। हँ, बाबू। किछु पूछल? हँ। सबसे पहिले हमरा पूछऽ दिया। पूछ। लड़का कोन छै से देखबै तब ने जानबै तब लड़का ने। इएह भेलखुन बीचवला। ई सब वाला बात भए। भैया छै ने, हम बड़का, हम छोटका। अहाँ छोट छियै? हमरा बुझायल बड़ छियै। नहीं, कनि देह हाथ मोट छै। भैया। नहि नहि, मतलब ई भेल बड़, छोट ई भेल। पूछी ने तऽ। बुझलियै? अहाँ की करै छी? हाँ? अहाँ? हम पे अथी में रहै छियै, पार्लर में, जेंट्स पार्लर में। ओ, सैलून चलबै छियै? दाढ़ी मोछ ना ना, ओ छियै? सैलून ना। तऽ? Parlour, parlour. अच्छा। अरे, किछो छै, अपन आमदनी करै छथिन जो। अच्छा से। तऽ बाबू, आब पूछू ने तू। तू ही कहली जे हमही पूछबै, तू ही पहिले पूछी। अरे, कोइ पुछियौ ने, की दिक्कत छै? नाम की भेल? मंगला कुमार। अच्छा, आ घर कतऽ यऽ? राँटी। पोस्ट? रामपट्टी। थाना? पंडौल। जिला? मधुबनी। बाबू, बजैयो में खूब जीजाजी एकदम से छै स्पोर्ट की, देखैयो में सुंदर लागै छै। पुलिस विभाग में छथिन, पुलिस विभाग तऽ दोसर के बजेनाइ सिखबै छथिन। अच्छा, एक बताउ, हम पूछऽ चाहै छी, शादी जे भऽ जेत तऽ हमरा दीदी के कतऽ रखबै अहाँ? घरमे कि अहाँ अपना साथे? पहिले शादी करबै तऽ घरेमे रखबै। ओहिके बाद जब पुरान भऽ जेतै, तकर बाद अपना जतऽ ड्यूटी रहतै ततऽ ओकरा लऽ के जेबै। जहाँ ट्रांसफर होतै ने। अरे देखियौ, शादी हेतै तऽ हम अपना पुतोहु के पहिले घर में राखबै, बुझलियै? कोई बात तकर बाद बाहर जेतै। हँ, हेबाक छै, हँ। बाबू। हँ। दीदी ने सुखी रहते एकरे घर में की कर रहली है। आब हम कुछो नहीं पूछे, अब तोरा जे पूछे। आरो कुछो पूछबाक है तऽ। नहीं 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 नहीं। तऽ पहिने अपने लड़की देखबै आ कि लेन देनक आ बात? लेन देनक बात कहलियै ने। अहाँके क्लियर कनिया रहतै तऽ भेलै नीक की? रहतै ने। नहि, ई हमर बहिन कोनो भेल। भी लेन देन छोट मे छोट चाहे लड़की वाला कतबो पैघ हुए, भाय भेलियै मतलब। ई हँ, तऽ लड़की एखन के तक परंपरा नहि छै। अथी भेलै, सबसँ पहिने ममेरा तऽ भाय। बरागते कहऽ पड़ै छै। हँ। अहाँ अपने मुख से कहियौ जे मतलब केना की हेतै। देखियौ, कुछो ने, 7 लाख रुपैआ दऽ देबै आ 2 भरि सोना दऽ देबै आ 2 भरि चाँदी दऽ देबै। चलू। आ जेना खाली हमरा ई शौख यऽ जे शगुनमे जे जाइ छै तऽ पाँचटा पान चाँदीके, सुपारी कटोरी रहै छै चाँदीके, ई सब जे रहै छै तऽ तकर चलू, हमरा ओहो बहुत सब भऽ शौख जेतै। यऽ। सबटा हमरा पसन्द यऽ आ सब बुझलियै? व्यवस्था के एहिमे कोनो हम कटौती नहि हँ, एगो करब। माछ बना कऽ ओहिमे दऽ देबै तऽ नीक जल्दी जो रहतै। कनि बचिया बहिन। चाँदीएके। तऽ हम अपने बजाउ। पूछऽ लड़की के छलहुँ। बजाउ। हँ, गेल लाबे। आ ई के भेलखिन? ई हमर लड़का भेली आ ओ हमर भांजी अइ। बचपने से एकरा हम जे छै अपना बेटी से ज्यादा कहियो आइ तक मुँह मलिन नहि हुअ देलियै। बाबू, उठू। सब तरह आबल छै। सब तरहे एकरा पोसि पालि के रखलियै रहए। माता पिता नहि रहलै, कोनो एक्सीडेंटमे गुजरि गेलै। अच्छा, तऽ अहीं तऽ पोसलियै हँ, पाललियै। बताउ, माय जकाँ जे किछु भेलै, शिक्षा दीक्षा सब किछु एकरा शुभकामना देने। सीखै छी एहि भैया। सबमे कोनो कमी तऽ नहि। अच्छा, कोनो बात नहि होइ शादी छै। भऽ गेलै तऽ रास्ता पेरा में जे हेतै ने कनि। अरे ठंडी आ राइतो गर्मी के के एखन ड्यूटी अथी रहै छै छै ने। ने, एकरा करऽ पड़ै छै ने। ने पानी अहाँके पी लेलियै ने, ताहि दुआरे। हँ, अच्छा, होय सब रंग के पानी जगह जगह के चेंज होय ने। नहि कोनो बात छै। तऽ अहूँ सब किछु पुछबाक अइ? रंग रूप तऽ देखिए रहलियै हँ। हँ, देखै है छियै ने? रंग रूप। आ ई अहूँके के बालक छथि? जेहन ई हेतै से तऽ हमर लड़की ई नहि है। अहाँके लड़की छथि? ओ हमर लड़की आई, भांजी भेली। अच्छा, ई भैगनी भेल। हँ, पहिने नहि कहलहुँ, एकरा बचपने से लाड प्यार देलियै, कहियो मुँह मलिन नहि हुए देलियै। बौआ, अहाँके नाम की भेल? नाश्ता तऽ कहि लेली। अच्छा, आ बाबा के की नाम भेल? हग्गू दास। आ पप्पा के नाम? पद्दू दास। ओ, आ घर कतऽ भेल? जहांगीरपुर। पोस्ट? थानापुर। थाना? गोसाईपुर। जिला? मधुबनी। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? बीए फाइनल एही बेर भेलै। बीए फाइनल भऽ गेल। आ मतलब खाना पीना के ई सब बनायल होइया ने? सब किछु करै। कोनो दिक्कत नहि। एहि सब बारेमे नहि पूछू, हमरा घरमे सब कुछ हमर दीदीए सम्हालै छै। ओ हमर बेटियो संग देलकै, हमहूँ जे छै से हमेशा देख रेखमे रहलियै जे एकरा सब कलासँ परिपूर्ण कऽ दै। ओ एहि दुआरे सब प्रकारक खाना बना लै छै। नहि, कतेक लड़की के होइ छै जे बनायलो हैत कि नहि तऽ ओ बहाना कऽ कऽ बैठ जायत आ नहि, किचन मे नहि, जायत तऽ नहि। माथ दुखाइया, ई से होइया, फुर्तीमे आ मन पटपट करऽ लागत, ताहि दुआरे पूछि लेलियै। फुर्तीमे हमर भांजी, हमर बेटी अगर 2 किलोमीटर जाय पड़तै पैदल तऽ एको रत्ती जे छै से ई नहि बुझतै जे हम थाकलहुँ। फुर्तीमे हमरा नहि बुझाइए जे टोल पड़ोसमे नहि नहि, एकरा से पैदल किया, हमसब जहन हमसब सब नहि दिन लऽ काज जाइ करही छियै के छै पैदल। तऽ एक दिन देह चोराला से की भऽ जाइ छै? वएह कहू पहिने, हेतै नहि नहि, किछो पूरा देह स्वस्थ चोरेला चुस्त सँ? दुरुस्त यऽ हमर, ताहिमे कोनो दिक्कत नहि छै। आ मतलब एम्हर पेंटिंग उंटिंग ई सब कऽ लै छै, सिलाइ बुनाइ कढ़ाइ बिनाइ से सब? सब किछु करै। आ मौनी सिक्की वाला मौनी जे होइ छै पूजा पाठ के अथी करै वाला, से सब बिन लै हँ, ओहो छियै? सीख फुलडाली सब? वएह एकटा नहि आबै छलै तऽ ओहो सिखे लेलियै। सीख लेलियै। पुरनको लुरि सब सिखने है ताहि सबमे। बहुते डलिया बीन कऽ हमर दीदी रखने छै। एकरा जखन जखन फुर्सत भेलै तऽ ई मोबाइल तोबाइल ई सब देखैए, हँ। लेकिन बेसी ओ सिखैए पर, कले सीखे पर, कढ़ाइ बिनाइ एही सब पर लागल रहै। अच्छा। हँ, से सब तऽ छै। नीक छै, दूसरी पर पर्दा सब से सब बना लै छियै। सुनऽ, हमरा तऽ लड़की पसन्द छौ, तोरा बौआ पसन्द छौ? एकदम पूरा पसन्द छै, पूरा फैमिलीए पसन्द छै हमरा। तऽ हमरा तऽ लड़की पसन्द छौ, लुरियो बुधियो छेबे करै, सब चीज पढ़लो लिखलो छै, तऽ तू कह आब। तोरा सबके ना पसंद हो? हँ। हमरा पसंद होते तब ने। तऽ उएह ने तोरा पूछि रहल छियौ। हम लड़की से साइड में कुछ बातचीत करे ला चाहे छी। अच्छा। बुझली? तब हमरा पसंद होतो तो फाइनल कर दी। बैठ जाओ ना। सुनू। आगू पीछा आगू लड़की अहाँके ई कहि रहल यऽ जे मने पसन्द तऽ सबके छेबे करे, लेकिन 2 मिनट साइड में जाकऽ किछु बात करतै। हँ, से तऽ शहरो बाजारमे चलिते छै। आ दोसर ई तऽ एगो पद पर छै, एहि लेल वएह हमरा ने। सबके नहि दिक्कत। आ आइ काल्हि ई सब होइ छै तऽ अपने हमरो पूछि बहिन सकै पढ़ल लिखल छियै। छै, बीए केने छै, अगरो बाजे उजे में कोई प्रॉब्लम नहीं। तऽ पूछि बढ़िआँ सकै छै कि नहि, एकरो देखते छियै, हम की कहब से कहू। लेकिन पहिल भेंटमे कनिए लड़की एक रत्ती लजायल तजायल रहै छै, ताहि दुआरे बहुत बेसी हमरा नहि, बुझाइ छौ। कम बेसा पूछि सकै छी। नहि नहि, से नहि जीजाजी पूछतै, किछु इहो लऽ कऽ एहन आयल नहि हेथिन छै। ने तऽ तोरा देतौ। हँ हँ, आर नहि हेतै कुछो। भऽ सकैए, अपन भऽ सकैए। आइ काल्हि फैशन छै, फैशन छियै ई हँ। सब। ठीक छै, तऽ बात कऽ सकै छी, जाउ। बात कऽ जब सकै सब राजिए छै तऽ जा कऽ लागऽ बात, एहिमे की दिक्कत छै? जा, बौआ, तू ढंग से ओहि पर जवाब चलि दिअ। आबऽ, हुनका सबके बैठऽ दो। बैठू बैठू। अहाँ पार्लर में जे करिया जींस फाड़ चाड़ के पहिरै छी हमर की? हमर नहीं जीजाजी नहीं, ना वहाँ तऽ हम पुलिस फैशन वाला टाइटू आर बनाबैत होबै ने? बचपने। की नाम भेल अपने के? लाली कुमारी। लाली कुमारी। बीए फाइनल कऽ लेने छी? हँ, एही बेर। कोन सा ऑनर्स रखने छी? History honours. हिस्ट्री, चलू अच्छा है। नौकरी उकरी के तैयारी करै छी कि नहि, कि से पढ़ि के छोड़ि देने छियै? अखन किछु नहि। शादी के बाद सोचबै? देखबै। चलू ठीके है। कल कन हाथ ऊपर करू ने, सीधा करू दोनों हाथ ऊपर। ठीक है, कन पैर दिखाओ। हमर बेटी कहियो आइ तक जे छै, हमर भांजी कहियो आइ तक जे छै से कानल नहि रहै। लगा कि ना भी देखो पैरा देखला के बाद ना भी देखावे लगा लगा तक बाद डंडा में करे चला। पूछे के मतलब इएह होइ ई छै। से लगै छै। या पुलिस वाला छियै तू? आ ई मोटका साला तखने से अथी लाइन बाज के रे, तऽ कुसंस्कारी घर के छी सब। बेतिया घर के छी। और गलत केना नहि कहीं के पैर छियै। अहाँके पैर छियै, बोलिए। घर में कहियो नहीं चल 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 अहाँके पैखे खराब यऽ, तें ओना जन्म लेलक। हे भगवान, लाल बटुआ लके पाई हेते आ कहू तऽ- बुलेट गाड़ी मंगे चला। पुलिस बुझि कऽ मोन गदगद भए गेल तऽ कहलियै ठीक छै। चोर टका खानदान लगै छलै वास्तवमे जिंदगी भर एते पैसा ऊपर जीत जा आ भीतर मकामा घाट।